आगे रानी तो अकेले छै बैसल। कथी भेलो? घरे गेल छलियो तऽ घरो नहि छलै हँ। खेतमे गेलियो तऽ खेतमे बाबू छलै बैसल। कथी भेलो तोरा? किछो नहि भेलै, बस पप्पा मम्मी बियाह फिक्स कऽ देलकै। केना? पता नहि। कहिया फिक्स कऽ देलकौ? ई तऽ हमरो नहि पता। आ कई दिनसँ तोरा फोन लगै छै, फोनो नहि उठाबै छै, की बात? फोन हमरा लग छै, लेकिन मतलब कि घरमे नहि उठाबऽ दै छै की। ओहो, हमर फोन तऽ उठाबै छली ने। उठाबै छलै, पप्पा मम्मी बियाह फिक्स कऽ देलकै। केना आब तऽ राजके केना होतै? ओकरो बारेमे किछु सोचही। वएह तऽ कते टेंशन दिल छै। जानसँ तोरा प्रेम करै छलै, तूहो ओकरा चाहै छलही, है कि नहि? तू मम्मीके कहिनी केना नहि जे मम्मी हम दोसरके पसन्द करै छी? कहलियै तैयो कहलकै नहि, तोरा ओ लड़कासँ बियाह नहि करबौ। किया? एक्शन। राजसँ तऽ बात केना नहि करै छै? बाते नहि होइ छै। केना नहि बात होतै? एको बेर तऽ बात करैत होबही ने। जहन मम्मी बाहर चलि जाइत होतौ, चाहे किछु पापा दोकाने पर चलि जाइत होतौ तऽ बात करैत होबही। हँ, फेर तऽ हम एक बेर राजसँ बात कऽ लै छियै शादीसँ पहिले। ठीक छै, हम जाइ छियै बहिन, तू अपन ख्याल रखिहे। हँ, आ कनि सोचिहे ओहिके बारेमे। कनि राजसँ बात कऽ लै छियै आब। हेलो, कतऽ छियै? एक्शन। हाँ भाइ, परीक्षा भऽ गेल। कथी के भाइ? फिजिक्स के छलै भाइ रौ। बनलू? कथी कहियो है, टेंशन एगो दोसरे है के। कथी के टेंशन? कनि शेयर कर। रानी के शादी हुई भाइ रौ। केकरा से मिले? रानिए फोन केलकै। हम बा कते दिन पर फोन केलकै। शादी जे से बात कर। गप केले ठीक। रुक भाइ रे। मिस कॉल मारलको? मिस कॉलो मारलक कि हम वही के इंतजार में चल गए। हेलो, हाँ, यही ला छी, साथी से बात करै छलियै। हाँ, एक्शन। भेंट करै लए आउ ने एकठाम। एक्शन। कतऽ आबि? अपना से भेटी छली ताहि लए आउ ने, पहिले भेटी छली। हाँ हाँ, वही लए आबि। होती होती, आउ अहाँ जल्दी आउ। हरियर हरियर है ने? हाँ, सब चीज है, जल्दी आउ। बहुत दिन से अहाँके इंतजार करै छलै। आउ जल्दी। रानी के कहने छलियै अही लए आबऽ, कहाँ एलै अभी तक? कते तड़पेतै हमरा ई। देखै छियै, वेट करै छी। फोन कऽ कऽ देखै छियै एक बेर। चलि एलियै अहाँ? अच्छा, बैसू बैसू। कहू, की काम छलै अहाँके? जब भी हम फोन केली ने, तभी सब काम छोड़ि कऽ हम एलियै। कहू, की काम छलै? हमर मम्मी पप्पा बियाह कऽ देलकै, ठीक। शादी कऽ देलक? हूँ। हे, मजाक नहि करू अहाँ, प्लीज। सही एना बात होइ करै नहि छी। सकै। अहाँ हमरा लागै छी बनल। मजाक नहि करू प्लीज। सही बात करै छी। एहन मजाक नहि करू प्लीज, दिल पर चोट लगैया। सही बात करै छी, हमर मम्मी पप्पा बियाह ठीक कऽ देलकै। बियाह कऽ देलक तऽ अहाँ चुप्पे चाप जाकऽ हँ कऽ एलियै? प्लीज यार, एहन मजाक नहि अहाँ करू ने, प्लीज यार। हाथ नहि राखब, हम दोसरके छियै। केहन बात बाजै छियै? दिल पर चोट लगैया। प्लीज, एहन बात सब नहि बाजू ने। अहाँके लागे आब हम आन भऽ गेली। काल्हि तऽ एक साथ बोलै छलियै, आइ हमरा लागे आन भऽ गेली ने। मजबूरी छै ने। एहन मजबूरी नहि करू ने। अहाँके बगैर हम केना रहबै? हमरा नहि छुबू आब, हम दोसरके छियै। बस 2 दिनके प्यार अहाँ केली। प्लीज, एना नहि करू ने अहाँ। चल, दुनूके भगै छी। नहि, हमर मम्मी पप्पा 9 महीना रखलकै कोखमे से कथी हम ओहिके लेल 2-3 महीना तऽ बियाहके अथी लवके भेलै ने, ओहिके लेल हम छोड़िके भागि जेतै अपन मम्मी पप्पाके? अहाँके लागे हम कथी कोन कोन काम छोड़ के ले मालूम है अहाँके? अहाँ काम छोड़ली, हम मम्मी पापा के छोड़ देबै ओहिके लेल। हमरा बारे में अहाँ नहीं सोचबै? सोचबै, लेकिन आप नहीं सोच सकै छी, हम दोसर के छी। हम अहाँ रह सकै छी नहीं जाए। मालूम है अहाँके लागे हम कथी सब छी केने से? हमरा पापा से झगड़ा केने, बड़का भैया से झगड़ा केने। अहाँ कहै छी हम नहीं जायब अहाँ जोड़े, कि हम बात कर चाहे पूरे दिल पर चोट लगे मालूम है। प्लीज है हमारे साथ अहाँ नहीं छोड़ू। नहीं छुबा भगवान। हम जाइ छी पापा मम्मी खोजे। हमरा छोड़ के नहीं जानो प्लीज प्लीज नहीं जानो। जाइ छी तऽ जाओ, लेकिन एगो बात सुन लू, जाहि दिन अहाँके शादी होत ने, शादी में बर्बादी ओकरा हम कर देब, ई बात ध्यान रखब अहाँ। नहीं राज, एना नहीं करू। अहाँ सब अखन सुनि रहल छी डीजे राम जतन के रिमिक्स सॉन्ग। शादी के गई दिन जान तोहर अब ठेका गेलो, शादी के गई दिन जान तोहर अब ठेका गेलो। जखन सोमवार हे तोता मर उखाड़ देबो। रानी तोला कोन छै बहिन? कथी भेलौ? कुछो नहि, राज कहै छलै से बर्बाद कऽ देबो, एना कऽ देबो। भेंट केने छलियै? ए तू टेंशन नहीं ले, उठ उठ पहले उठ, तू टेंशन नहीं ले बस। हाँ तू घरे जाओ, हम सब समझा देबो, हेतै? हम जाओ। हमरा धोखा दिया वाला, हमरा धोखा दिया बलाऊ रात की भेल? तोरा फोन करन लगी हो? नहीं पूछ भाई, जकरा हम दिल से ज्यादा चाहे छलु से हमरा धोखा देलको भाई। नहीं पूछ हमरा कथी भेल से कह। हमरा एक कह देलको से हमरा बोलो शादी तय भ गेल। हमरा दो के लड़की कहियो शादी भ गेलै बोल होतै। लेकिन हम ओकरा जान से ज्यादा चाहे छु भाई, तो हमरा साथ देबे से तो खाली कब भाई? चल हम जान दे जान दे देबू, जान देबे। शादी नहीं होय देबे, बर्बाद बर्बाद कर दी, बर्बाद कर दी, चल बर्बाद कर दी, चल चल बर्बाद कर, हम चल सब के फेंक, चल चल बर्बाद कर। देखिए भाई सुन, और छड़ा के मंग मंगेबे त मंगा, शादी के नहीं होय देबे त नहीं होय देबे। नहीं चल बर्बाद कर, सच्चा दोस्त छै कि ना? सच्चा दोस्त चल आई शादी नहीं होती त नहीं होते। चल वो तो एक पटा देती ना त ठीक रहती की। हां वो तो ठीक छै। अच्छा ठीक है, चलो काल को मैं चलो उसका पटा लेंगे। अहाँ राज के चिन्है छियै? जी हाँ, राज के चिन्ह, राज हमर भाई भेलै की। चिन्हबे केला नै? एकर कोन भाई? दुलारू भाई हमर। ए हुनकर के भेलियै अहाँ सब? हम ओकर भैया भैया भेलियै, बड़का भैया छै। त हुनके घर जाइ छियै अभी? घर में जाइ छी, घर से त हम सब जेबे करै छियै, खेत में जाइ छी, खेत से जाइ छी हम। कोनो की कोनो दिक्कत कोनो मतलब? हां दिक्कत छै, रानी छै छै नै? रानी के छी? हमर साथी छियै। अच्छा रानी के साथी भेलियै जी। आ रानी आ राज के बीच में की संबंध? किछु छै मतलब साथी दुनू छै, एकदम बेस्ट फ्रेंड छै। अच्छा यानी कि गर्लफ्रेंड आ बॉयफ्रेंड दुनू छै? हाँ जी। अच्छा उहे झगड़ा की भेल? भऽ कोनो गेलै दिक्कत? की कोनो झगड़ा भेलै, ओ लड़का कहै छै साथी के से मतलब तोरा पर बात कऽ देबो, एना कऽ देबो। कैला एना कैला? अब पता नहीं ओकरा दुनू के कथी भेलै, उहे हम चलू जाइ छी बड्ड ओने कनै ओने छलै। मांगे ले चलू। चल चल जाइ छी कह। आओ त आओ त आ जाइ छी समझा देबै ओकरा। बियाह नहीं होते त नहीं होते। रे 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 चल तो सब तू हर तू नहीं बाज भैया, नहीं त तोरा निक नहीं होता। तो सब बैठबे, देखै छी के आयल हो, बैठबे तो सब। भैया हम कहै छियो तू हट जाए, भाई बड़ बड़ टेंशन में छौ, बड़ टेंशन। अभी हमरा तो जाय हट जा। ए बैठ ना, मारबे के साथ नहीं, बैठे चुपचाप बैठ जा। बैठ के पहिले बैठ जा, जल्दी कह, अहूँ बैठ जाता, जल्दी जल्दी कह। बैठू बैठू एठाम बैठू त कथि कहै छी सब बैठ भाई, तू बात बुझऽ पड़ै छै ने। नहीं भैया हमरा बड़ टेंशन छौ, आइ हम जेबो, हमरा नहीं बियाह होय देबी त नहीं होय देबी भैया। रे कथि भेलौ कथि? भैया हमरा बच्चे से प्यार कर छी भैया। एगो बात तो से हमरा जिंदगी में कहियो कहले है कि इतना इतना से तोरा के संबंध हो, लेकिन एक बेरी कहले है ये बात सब। आ देख त एके तोरा टोला में बच्चे घर से जब पालले छौ बाबू त बच्चे ने छोड़ के चल गेलो है, आ बच्चे से इहे दिन देखा के लागि रे हैं। भैया हमरा बड़ चाहे छी भैया, एके टोल में रहै छलै हैं, एकरा बुझक चाही ने। साथी सबके हमरा नहीं भेलू कह रह एकरा नहीं कह दी तो कम से कम भुटबो के त कह दीती। तोरा कदा कम मारबो खून के संबंध सब, खून के संबंध सब बढ़ के तोरा उ संबंध भऽ गेलै ने। दूध ना के प्यार लव तब कही कथी, तो आ दूध ना के बढ़ सब देखो देखो एकरा आब बढ़ के भऽ गेलै। बच्चे सब रहै तऽ मतार बाप तऽ बचपने में तो बुझले छो हमने वो कते करल हो एकरा हम टोला में मर गेल रही हम देखो कोन हमरा गांव में कम इज्जत हब एकरा कहत कम इज्जत हब कते गोरा तोरा चिन्है छो हां ते फलाना के बेटा देखिए छोट भाई के बेटा जी का पाली कही कि ना लोग अखन तो गांव में कहां बाप रे बाप टोल में खाली तोरे चर्चा होय छो। लेकिन देखो आइ हमरा इज्जत खसावे पे लागली छ सब कथि कहै छ हमरा भैया दिमाग में से नहीं उतरी भैया ई कब होई भाई बुझतो ई बात हां बुझतो हमरा त शर्म लगे हो ई बात जे सुनै छी ई बुआ जे कहलक हमरा एना ना बात त हमरा त शर्म लगे को टेंशन नहीं ला बुआ बुझल नहीं कुछ होत ओकरा दोनों के मिला दो लेकिन सोए सोए तो रानी बट मिलतै नहीं मिलैते केला बियाह होई ओकर बियाह होतै हैं अभी से ई लबर लबर करते हो भैया बियाह करा दो हम बर्बाद कर नहीं बर्बाद कर जे गिंदो नहीं हमरा साथी के धोखा दे हम छोड़ देब ओकरा। चुप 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 सुनो भैया ककरो जीवन अमूल्य होय छै मालूम छौ कि नहीं ककरो जीवन जे तो खेला नहीं सके छै ओकर बाबू माई फिक्स कर देलकै ओकरा बाबू के माई के था त नहीं छलो होत आ जेना ओ हमरा नहीं करत रहे था नहीं छलो ने ओकरा के हां हां हैं ओकरा फिक्स कर देलकै ओकरा इज्जत प्रतिष्ठा है कि नहीं ना का ई चीज से करबी त निमन बात होती ना का हम छोड़ दे हमरा केना मर जेतै कहियो कहले एकरा बारे में ना बात है सब से बातचीत करती भैया हमरा अखनी तो कैसे बोलू बर्बाद कर देबे त उ गलत बात छौ ई चीज कदापि नहीं होके चाही गलत बात है जाहि हाथ से पोसने छी वही हाथ से काटि देबू ते घड़ी हां जे बात याद कर ले हमरो इज्जत प्रतिष्ठा हर एक आदमी के इज्जत प्रतिष्ठा होइ छै बुआ सुन देखो तो बोले कि नहीं ए भैया के त गांव में कते नाम चले है कना समझाबो न कना समझाओ न आ तो देखो त पढ़ लिख लेला भैया हमरा दिमाग में से नहीं सुन जो पढ़ाइयो तराइयो छोड़ देने रह चुप न रे उ गेले त दोसर आइते रे ओका से निमन बियाह करबू तोरा तो टेंशन नहीं लेना देखो प्यार का भाग जाई से सुनो भैया सोई तो बड चाहै छै एकरा सब एकटा बात हम कहऽ चाहै छी रानियो बड कनै छलै बड चाहै छै दुनू लेकिन की करो मिला दियो अहाँ किनको केना मिलैतै शादी करतै त मिलैतै केना देखो बुआ देखो हां जेहने जे ओकरा इज्जत प्रतिष्ठा है बाप मतारी केना नहीं माया होतै माया त हमर छोट भाई है बेटा समान मानी से हम ओकरा आया ना जे तुम जहर खा के मर जेतै त नहीं निक नहीं मार केना मर जेतै शादी ओकर शुभ शुभ शादी होतै शादी ई कोनो दिक्कत नहीं हम तोरा कह दै छियौ देख एकरा तोरा मरे से पहिले हम मर जेबौ देख भाई तोरा देख ला ई गलत चीज हो हां देख बढ़िया कही हो देखी भाई लो एक्शन हां कह कह एकरा समझा द देख राज बुआ तो जेना के ले नहीं कहना हां तोरा मारे से पहिले या मरे से पहिले हम अपने मर जेबौ जहर मार खा के से बात याद कर एना जे भेलौ नहीं त हम तोरा से मरे से पहिले भ गेलै केना नहीं मरतै एना करबे पछतावा भेलौ कि नहीं एकरा कह चुप भाई तोरा त हम भाई बेटा जन मानै छी रे आ तों से काहे नहीं समझाबै छी रे बहकै छलै त तों से काहे कहाँ जाइ छै मरे कहै छै पोखरी में चल चल हम अथी तो सब रे तो सब केहन छै रे काहे रे ई टोला केहन छै तो सब ई टोला के तोरा समझाबै भेलौ कि नहीं ई फेकना के बेटा गलती बात है ई बिलटौआ के बेटा दुनू गोरा चलो दू आदमी घर में टोला के बिगाड़ैत रही छोरा सब सब कोई मिल कर की भऽ गेलै रे केन केतना तो भूला के टाइम लगतै ने भूल जेतै की भऽ गेलै ओहन ई सब बढ़िया हेतै बुझलियै भाई टेंशन नहीं ले एकरा सजा दिया के बियाह करा दो एकरा ज्यादा टेंशन नहीं कर ओना नहीं कर तो सब बुझल हो ना। नमस्कार नमस्कार जी अपने सब तो देखलियै नाटक ई नाटक हम तैयार पारने छलियै खास कऽ जखन एगो लड़का एकटा लड़की मतलब कोनो बहकावामे पड़ि जाइत अछि अर्थात कोनो लव चक्कर के सबके चक्करमे पड़ि जाइत केना जी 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 तो देखली हुई तो अपने सबके मतलब दू आदमी के बीच ने गार्जियन के खबर ने केकरो खबर अंत की होइ छै तऽ कि दुनू कोइके मतलब बिछोड़ भए जाइ छै आ बिछोड़ होलाके बाद कहै छै कि नहि तोरा बर्बाद करू तऽ एना करू फलाँ चिल्लाँ लेकिन बहुते ठाममे देखबै कि एना होइ छै रियल घटनामे अगर वास्तविक जीवनमे देखबै तऽ एना बहुते ठाम होइ छै लेकिन ई चीज नहि होबक चाही कैलाकि जे 9 महीना कोखमे रखलकै ओहि चीजके अहाँ 2 दिना नहि बिगाड़ि देबै तऽ ओ चीज गलत भेलै ने नहि तऽ से चीज नहि होबक चाही। इएह सब सोचिकऽ हमसब एकटा तैयार पारने छलियै जब ककरो जीवनसँ मेल खायल होइत तऽ हमसब क्षमा प्रार्थी सेहो छी और हमराके उद्देश्य रहै कि कोनो निष्कर्ष निष्पक्ष एकटा मतलब कोनो एकटा नीक उद्देश्य लऽ कऽ चली। अहू नाटकमे देखलियै तऽ अपनेसँ एकटा उद्देश्य लऽ कऽ चलै छलियै हमसब। तऽ जँ हमराके ने कॉमेडी नीक लगे तऽ हमराके चैनलके सब्सक्राइब जरूर करब आ शेयर करे के श्रोता में सब नहीं भूलब, लाइक करे के नहीं बिसरब, बेल आइटम के दबाने के नहीं बिसरब, कमेंट तो कहिए देबे। तो देखा के नहीं बिसरी झमकौआ कॉमेडी।